अरे रे, कोने गेली? कथी करै छी रौ? कथी कहै छी रे? हे भगवान, कथी कहै छी? बाहर निकलने तब हे ने। नोह काटने ताकै छियै, नोह काटबै कत रखने छी? नो कटना तो कटना छोड़, पहिने एतऽ या ने, हमे कथी कहै छी। कथी कहै छी? हरो देखी तऽ भैंसी हैं केहन भऽ गेलै। भैंसी खेनाइ पिनाइ नहि होइ छै। यदि घासो भूसा लाबि कऽ हरियरी देबही तब ने, कुटियो तुटियो काटि दही एकरती हैं। हे, हमरा बुते ओ भैंस तैंस मोरो या जियो, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि हो, बुझली कि नहि के? हरो तऽ कथी से मतलब हौ तोरा? हमरा बहु से मतलब है, बुझली कि नहि? एकरा भैंसी तैंसी से नहि है मतलब, बुझली कि नहि के? हमरा भैंसी तैंसी के नहि कहे। रौ, भैंसी तैंसी जे नहि कहै छी, भैंसी जे नीकसँ पोसबी पाली तऽ ने दूध देतै, तऽ दू पैसा हेतै तऽ घर खर्ची चलै छौ। रौ, 2 दिना जे भूखल रहबी ने तऽ ओ बहुओ नहि सोहेतौ, बुझले? हमरा बहु हमरा सोहा है नहि सोहा है से तू ही जानै छी बुढ़िया। रौ, से नहि कहै छियौ, उनटे सुनै छै, उनटा ने जनमल छलै। दिमाग खराब करिया हमरा ई। तोरा अनकर कमाइ खाइ छी तऽ दिमाग खराब हेतौ ने? अनकर कम कमायल। बजे पड़तियौ तब ने। अपन बाप के अपन महतारी के कमायल खाइ छी, अनकर बाप के कमायल हम नहि खाइ छी। महतारी के। बुझली कि नहि के? तऽ खाइ छी तऽ हम कहै छियौ नहि खो, तऽ अथी गाइयो माल भैंसियो के देखी, आओर तऽ छोड़, देखी तऽ भैंसी के दशा आँय। हम तऽ कहै छी कहिया मरि जेतै भैंसी से, हमरा खीबऽ पीबऽ नहि कर पड़त पड़त, घास नहि कटऽ पड़त, कुट्टी नहि कटऽ पड़त। गौ मैया गौ, एहन कथी अलस। भेलौ? कथी ले दुनू गोरा काँय काँय आ पाँय पाँय करैया एकदम से? खेत में कतेक अथी भैंस के एकदम से गोबर तोबर रहै छै, सब चीज हमरे फेकै ले। हाँ, तऽ तू नहि फेकबे तऽ के फेकबो? हम फेकबौ हैं? आ तू कथी करै छै जे अखन तक भैंस के एकदम से घास तास काटि के नहि देने छी? हाँ हाँ, सब दिन हम ही छियौ, नौकर छियौ तोरा सबके, सब दिन हम ही करियौ आ तोरा सब बैठल रही, एकदम जिम्मेदार के बेटा बेटी छियै ई या सब। सुनै छहक? हम तखनु से कहै छी, हमरो सएह कहै छै, तू कहै छी तोरो सएह कहै छौ, तऽ आब ई कथी करतौ? क्या ने गेलियौ। तू कोनो काम तऽ करबे ने करै छी, एकटा कमाइ खोटै लए जेबे ने करै छी, तऽ कथी भैंसो के आगा पाछा नहि करबी तऽ ककर आगा पाछा करबी? तोरा सब कर या नहि कर, बुझली कि नहि? हम चललियो सुतै लए या, बुझली हाँ कि नहि? सुतै लए भरि दिन कथी एकदम से अथी मौगी छै से जे भरि दिन रहतै घोसरल ओहि घर। हाँ, आ कल मत भात पकाया, भात खिया के हमरा सेवा कर हे। हाँ। जो हर जोत कयल छौ, निकम्मा लेखा पड़ल जखन सेवा करिय। ए तऽ सेवा नहि करतै? बहुत छियै हमर तऽ हमरा सेवा नहि करतै? हाँ हाँ, जो, दिमाग खराब नहि कर, कतऽ जाइके छौ, जो सुत या। बकर बकर एकदम से ठाढ़। भाषण ठोकैया हमरा लग भाषण। किया जो माई देखै छी एकोटी काम करै छौ आ चलि गेल कर। मौगी जखा। हमरा कथी कहै छी? उ टेरै छौ हमरा, उनटे हमरा एतेटा फफियार लऽ के छुटै छौ। ले माय मैया, हम जाइ छियौ भात पकड़ ले, तऽ एकटा फेर निकलौ तऽ। हाँ, जो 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 जो, पकैहे खैये, पकैया में लगल रह। काकी, काकी गै। हाँ रौ, या ने। असगर कथी कहै कथी करै छै? छी? तऽ कथी करबै? कतऽ से लसगर लाबबै? नहि देखै छी फेकुआ के चालि चलन? वएह गेलै सुतै लए, भैंसी मरै छै, हमहूँ की करब, हमहूँ बैठल छी। काकी गै। हाँ। एकटा हाँ बात बौआ। सुनने छियै, ओ छौड़ा देख छियै एके साल भेल छै ओकरा, देख छियै धिया पुता भऽ गेलै, आ तोहर कथी कहै छै फेकुआ के कहाँ होइ छौ? 5 साल भऽ गेल तोहर फेकुआ के, लोक कथी कहैत रहै छौ, ओकर परिवार बाँझ है की केना? हाँ रौ बौआ, ठीके कहले बौआ। रौ, ई बात तऽ हमरो मनमे बहुत दिनसँ लगल अछि आ हमरो सेहनता लगैए। देखै छियै अड़ोसिनी पड़ोसिनीके बाल बच्चा नाति नातिन खेलबैत, मन तऽ हमरो होइए, लेकिन करबौ की? एकटा कोनो बात जे कहबै फेकुआके तऽ बौआ मारैए लए छूटै छै कि ठोठियाइएके छूटै छै। हम तऽ डरेसँ नहि कहै छियै बौआ रौ। आ मन तऽ हमरो बहुत दिनसँ ई बात, तू 5 साल कहै छी, 6 साल भऽ गेलै एमरी। तब? एमरी 6 साल भऽ गेलै। ले, हम फेकुआ भैया के हल्ला करै छी। फेकुआ भैया, फेकुआ भैया। है। आते जाता। है, के छी? हम छी। है, सुतै छी हम। ए, जाता जाता। है, कथी कहै छी? एखन तक गेलियै हम सुतै लए। गप कहै छौ, बैठ ना यहाँ। तोहर से हमरा कोन गप है? गप है। हरो बैठ ने, ओना खाली उतपटांग फेकुआ लेखा भैया, करै छै। फेकुआ भैया ना, सुन ना। हाँ, कहे ने, तू सुनै छियै। तोरा तऽ 5 साल भेलो बियाह करला। हाँ, भेलै 5 भेलो साल ने? भेलै, हाँ, 6 साल भेलै, हाँ। 6 कहे ने साल कथी भेलो। कहाँ एलो? देख तऽ, ओ छोड़ा एके साल करल छै, ओकरा धिया पुता भऽ गेलै, तोरा कहाँ भेल छौ? धिया पुता? हाँ। ले ना कथी कहै छै दोसर बियाह कर ले ना। है दोसर बियाह हम नहि करबो। एते सुन्दर बहु हमरा छै, आ ई बहु छोड़ि के हम दोसर बियाह करबै? ई हमर बहु भागि जेतै दोसर बियाह करबै भौजी तऽ। के हेबे न करे हो तऽ कथी करबी? है तेरी, हेतै की दिमाग खाबी? एहन सुन्दर बहु भेटतै संसारमे? एकेटा बहु ठीक होइ छै। दखिन तऽ दूटा बहु भऽ जाइ ने तखन तऽ घिचा तीरी करऽ लगै है। तऽ तोरा कथी कहै छै बाप बने के अथी रहल नहि छ? है तू हमर घर बिगाड़ लेल। नहि बिगाड़ै छियौ भैया। रौ फेकुआ, ठीके कहै छौ चन्दन, तोरा बातके नहि अथी होइ छौ। बाँझ छौ, नहि जे रहतियै बाँझ, आइ 5 सालमे 6 सालमे धियापुता नहि भेल रहतियै। आँय, हमरो लोकके देखै छियै ने तऽ सेहनता लगैए जे हमहूँ पोता पोती खेलती। रौ, हम मरि जेबो तब बाल बच्चा जन्मेबही? आँय, ठीके कहै छौ ई छौड़ा, करि ले दोसर कर भनसिया ले भैया के दोसर बियाह। हाँ खूब तऽ की भेलै? तऽ एके सालमे भऽ जेतौ, तब फेर तब काकी के नाति नातिन दऽ दे, खेलाइत रहतै भैया। तऽ हमरा पापा पापा कहतै। हाँ। हे गो भैया। हँ। कर दे हमरा बियाह, हेतै? कहै छी तऽ तू कहै छी नहि। एक स्वरे धिया पुता जन्मेबै, एक स्वरे। ये ओना से उ कहते पापा लड़ू किन दे, ओना से उ कहते पापा चॉकलेट किन दे, ओना से उ कहते मेरे तऽ आब पापा कते बजबे आ देखी तऽ। तऽ कर दे देब हम। मोन करिए हमहूँ आब मंजूर छियौ, आब कर दे दोसर बियाह। हँ, हमरो नाति पोता खेलबै ला एकदम हाँ। सेहनता लागै। लवकी कन्या एतै, लवकी कन्या हमरा लवका लवका प्रेम करतै, कते नीक देखी आब लगतै। कते बजऽ लगली ढहलेलो से चारि बार। चन्दन, हम तोरा अतेक मानै छलियौ तोरा, तू आबि के हमरे घर बिगाड़े लागली। कहाँ बिगाड़ल भौजी? कथी घर बिगाड़ हे रौ? ठीके तऽ कहै छौ। हैं, तू चुपचाप रह, बुझली ने? हम सब बात सुनलू, सबके बात सुनि लेलियै, बुझली ने? नहि कहै लए चाहै छलियै ककरो नहि, तर आइ हमरा बेबस भए के हमरा ई बात कहै लए पड़ै छै। आइ को भरगर डॉक्टर लग गेल छली, काल्हि 3-4 दिन भेल छै, तऽ डॉक्टर कहलकै तोहरमे कोनो खराबी नहि छौ, ओकरेमे खराबी छौ। हैं? ओकरे एक थप्पड़। देख माया, केना केना कर छौ। बैठ ने, चौपट आ जे भी डॉक्टर लग है रौ, दै छै। हमर में, हमर में हे तो कथी रे होने रौ बौआ, सुन हाँ, ले। ठीके। होइ छै, मर्दो में खराबी होइ छै आ महिलो में खराबी होइ छै। तऽ आब तोरा डॉक्टर कहलकै तब ने कनिया कहै छै चुपचाप अस्थिर से गप तऽ सुनऽ दे। चल अखन जेबही डॉक्टर लग आ हमर में खराबी रहत कहतो न हेतै तऽ हम तोरा अखन तऽ बियाह करि देबै, आ हमर में तोहर में खराब हेतौ तऽ हमरा बियाह करि देल पड़तौ तोरा। मंजूर था? नहीं, है, हाँ, तऽ चुपचाप रह, बुझली ने? हे कनिया, ले भऽ गेलै। नहि बात हरौ, तू बाते नहि हाँ, तऽ बुझ। मैया करम, तू ओकर बात में पड़ि गेली। ककरो बात में चढ़ दौड़ पड़ि जाइ छै। पहिने तऽ कथी के कम कमी कमजोरी कमजोरी छै से ने। एते टाके डिब्बा में लाबि दै छी गोटी, हमरा से हमरे दवाइ छी उ रौ। हाँ, तोरे दवाइ छै, एक साल से खाइ छी तब ने दिमाग में छौ। अरे चुप रे। हम तऽ सोचबे नहि करने छलियै से। गौरिया, सुने नी, हमरा सबके सेहनता होइ छै पोता पोती। देखी तऽ ओहि पड़ोसिएके देखी तऽ 6 महीना नहि भेलै आ देखी भारी जुगी छै उ। आँय, तऽ ताहि दुआरे हमरा ई छौड़ा कहलक तऽ हमरो तऽ मनमे दुखित छल जे आइ 6 बरस भऽ गेलै हमर पुतोहुके नहि। तऽ मैया, तोरे का नहि ने, हमरो मन में दुख होइ छै ने। तारो कता आने ओने जाइ छी तऽ सब गोरा बाजि बाजि के आब कथी कहबै हम? तऽ ओही दुआरे तऽ आब तऽ से आब ने बुझलियै। तू जे ई बात तोरा डॉक्टर कहलकौ तऽ तू केकरो नहि कहली, तऽ हम तोहर साउस छियौ तऽ हमरो आबि कऽ तोरा कहै लए पड़ै छलौ ने। मैया, डॉक्टर कहने छलै ककरो नहि कहै ले, तऽ बेकार में अपने घरवाला के जा एहन बोलतियै आ अखन से आने ओने कहि देबै तऽ लोक पूरा गामे हल्ला भए जेतै। हाँ। तऽ हमरा कहती तऽ हम नहि ने लोकके कहतियै। हाँ, तऽ मैया, आब था भेलौ ने? हम तऽ कहियो ने सोचने छलियै कि आब हमर था बहु भेलै। एहन बुधियार या है। तऽ हम नहि करबै। दोसर बियाह करबै। नहि करबै। हे, आ तू हमर घर नहि आबे है दिन से घर फुटबै ला, बुझली कि नहि के? हाँ, समझा दे हौ, ओकरा। चुप रे, तू नहि ने हम बज तऽ ओते। कहलियै नहि अथी भेल ताहि तऽ दुआरे। हमरा आरके की था जे हमरा बेटे में कमी कमजोरी छै? हम तऽ कहलियै हमर पुतोहुए बाँझ छै, नहि हेतै तऽ हम दोसर कनिया बैठ ने, लाबि देबै। बैठ ने। तऽ आब तऽ बुझली तऽ बैठ के ओना उछरै छै गाछ लेखा। जाइ छै दवाइ खा लेबै 5-6 टा, अखनी जाइ छै कोठे। नहि, एके महीना, एके महीना मे भऽ जेतै महीना। पकड़ ओकरा, ई चीज दहु आके कथी ले ओना करै तू छै? तऽ पागल छौ। अगे जो ने जो, ने तऽ खा लेतौ सब दवाइ झाँकि के। देखी तऽ हमर छौड़ा केहन मूर्ख छै। कथी जाइ छै, हम एके जाइ झाँकि के खा लेबै। तऽ ले बौआ, आब आब तऽ बुझली। हे बौआ, नहि बाजियै ई नहि बात। बाजबै। कतौ काकी। कथी ले बजबी जे फेकुए बोलू ओकरा बेमारीमे छै, बोलू नहि बाल बच्चाके ओकरेमे कमजोरी छै तऽ लोक नहि देखै छै आइ काल्हिके, कहतै एना तेना 12 रंग। नहि बाजियै बौआ। हे, ई बात अपने आरके चारू पाँचू गोराके, चारू गोराके बीचमे ई बात रहऽ दही। आब देखै छियै दबाइ बीरो खाइ छै आ नहि हेतै तऽ अगाड़ी सोचबै ने। हैं, तऽ ले। ले तऽ काकी, जाइ छियौ। तऽ ले, जो जो।